की कहलखिन है कै महीना भेला डायबिटीज के? कहलखिन है 6 महीना, तें नहि पीबै छथि। नवका पेशेंट, नवका पेशेंट छथि ताहि दुआरे। आदमी भैया स्टील वाला गिलास कक्के के देबनि? कक्का के देबनि, गार्जियन के। आदमी रहत तऽ मरत तऽ कहत बड्ड नीक आदमी छलाह है, से केहन छै ई छै कि नहि सच्चाइ? कहत आ हा हा हा, एहन मनुख नहि। अखन हम अहाँके बेनीपट्टीके सरिसो गाँवमे छलहुँ हेँ। देह पर दूटा पैर छै। ई हमरा अचानकसँ देखायल तऽ हम कहलियै देखा देबाक चाही। भुजिया एकदम करू बनबैके छै। हँ हँ, मुरही भऽ गेलै। ई तऽ रहै छै मकइके। ई मकइके चिप्स भऽ गेलै। ई भऽ गेल अपन गाँववला चना, घोड़ावला चना, घोड़ावला। के मरीन ड्राइव पर बैसल छी आ एतऽ भुजा खा रहल छी। की भाई? समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ छै दिन रविके, तऽ फ्रीए छियै, कनि जाइके छै बेनीपट्टी दिस, अहिना मतलब घुमबै। तऽ चलू देखबै छियै दिन रविके। बरामदा हमर पूरा अस्त व्यस्त छै, कियाकि काज चलि रहल छै। इधर टाइल्स वगैरह पूरा अहाँके देखा जायत, चारू कात पूरा काज चलि रहल छै युद्ध स्तर पर। आब चलै छी बाहर। नीक अबै छै अखन रोशनी पर हमरा, लेकिन एकटा फायदा होइया जे दोसर आदमी अगर ड्राइव करे वाला रहल तऽ बैसलहुँ, तेँ हम हरदम एक आदमी ड्राइवे करे वाला ताकैत रहै छी। एकदम प्रेमसँ बैसू बेनीपट्टी भ्रमणमे। बेनीपट्टी छियै ई? हँ, बेनीपट्टी भ्रमण। हमरा सब पूरा प्रॉपर बेनीपट्टीमे छी। अखन आयल छियै कोनो काजसँ। भोजन तोजन कऽ लेलियै। आइ भोजनके ब्लॉग नहि कयल गेलै, कियाकि तते भोजनके ब्लॉग आइ कहलियै नहि। अखन हम अहाँके बेनीपट्टीके सरिसो गाँवमे छलहुँ हेँ। अहिना आबि गेल रहै कि मुकेश भैया भोजन भात करै लए हैया। तऽ एतऽ एकटा चीज हमरा अद्भुत देखायल है कनि, जे हम देखबै छी। देखियौ, बस बसहा जकरा कहै छै ओकर मात्रा बेसी छै। एकटा हैया देखियौ, एकर अहाँके पीठ पर खुर छै, पैर देख सकै छियै। आओर छै, हम दूरेसँ देखलियै यऽ। देखियौ, ई सब भगवान भगवती लए कऽ घूमै छथिन बुझाइए। एकटा ई दोसर छै, एकरो पैर पर छै अहाँके पीठ पर, देखै छियै, मरखा छै बुझाइए। देखियौ हैया, आओर देखै छियै, आओर हेतै, आओर छै यौ। वएह हैया छै अहाँके, सुतल छै। एकरा दूटा पैर छै, देखियौ हैया, एकरा दूटा पैर छै। हैया रुको, देखियौ हैया, देह पर दूटा पैर छै। ई हमरा अचानकसँ देखायल तऽ हम कहलियै देखा देबाक चाही। देखियौ, ई सब हिनकर सबके लाइफ स्टाइल अहाँ देखियौ, जे सब केना घुमि घुमि कऽ रहै छथिन। मतलब कतहु रहि गेलहुँ। देखियौ, या घर बना कऽ, ई अहिना घर छै हिनकर सबके, घर छै। देखियौ, ई घर अङ्गना हिनका सबके, एहिमे केना रहै छथिन से सोचैवला बात छै, ताजुबके बात छै। हमर मुकेश भैया गाड़ी स्टार्ट कऽ बैस गेला। ई वाला पीब तऽ और दो बढ़त। हँ की वीडियो बनाबऽ लगली जा। तऽ एहिमे वीडियो के कोन ई ई बड़का बात छै जे अहाँके दरवाजा पर लोग बैसल, अहाँ ठंडो स्पॉन्सर केलिए। नरेंद्र जी के माध्यम से सौजन्य से दही पचबऽ के लेल मटन चावल जे कहलक है। हाँ, गछलखिन है। अखन ई तत्काल अहाँके अथी देला है, टिप जे दै छै पहिले दऽ देला है। आ ई स्प्राइट नहि, ई स्प्राइट नहि, अमृत भेल। सबके अहाँके असर करत ई। नहीं नहीं, राकेश का आप कहा वही ला धर फराल रहत कि आप कहाँ धर फराल। अमरीश पुरी के जेना रहै छलै, आब से कुल्ला कर, स्प्राइट ऐसा नहीं कऽ लेबै कुल्ला। नहीं नहीं, ओ यौ, साइड से बाईपास सर्जरी नहि होइ छै? बाईपास सर्जरी कऽ रहल छथिन। साइड से पी गेलखिन भैया, देखियौ, पान एक कात कऽ देलखिन यौ। पिंटू भैया के दिमाग घूम भैया। नहीं, ओ एक साइड पान राखि देलखिन नहीं कतका गाल में। कान अंदर लिए चीर के देखू, पान गुच्ची में चलि गेलै। आदमी भैया स्टील वाला गिलास कक्के के देबनि? कक्का के देबै, गार्जियन के। गार्जियन संग आयोजक। मौस गै छै लला है कला करिया खस्सी काटल। हम नहीं लेब। देलियै ने एकटा गिलास। हम नहीं पियब। कहाँ पी लिअ। बढ़िया छै यौ। स्प्राइट सब रेगुलर पीबै छी। 6 महीना। नहीं नहीं, नवका डायबिटीज छै तें नहि पीबै छथिन। नहीं भाई, हमरा तक यौ की कहलखिन है, कै महीना भेला डायबिटीज के? कहलखिन है 6 महीना, तें नहि पीबै छथि। नवका पेशेंट, नवका पेशेंट छथि ताहि दुआरे। हमरा सबके 7 साल 8 साल से है। हाँ। सब चीज खाइ पियै छी। किछु नहि, जय जय दवाइ खाइ छी लेकिन सब चीज खाइ पीबै सब छी। चीज खाइ पियै छी। इएह मोन रखै कि अहाँके के डायबिटीज नहि होयत बढ़िया। आदमी रहत तऽ मरत तऽ कहत बड्ड नीक आदमी छलाह है, से केहन छै ई छै कि नहि सच्चाइ? कहत आ हा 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 एहन मनुख नहि के मनोज भैया के तऽ छौ एडवाइस। पहिले बीजेपी में छलाह है, आब छोड़ि देलखिन है। पहिले बीजेपी में एडवाइस दै छलखिन है मनोज भैया ने। की कहबै, ओ बुझै छथिन जे ओहो जे लोग खाइ के नहि बेसी खुआबै खुआबै के नीक लोग छै, जे नहि खुएला बुझि। भोज केलहुँ तऽ नीक लोक छी आ नहि केलहुँ तऽ मौस नहि करबै तऽ किछु नहि। एहन मिठाई बनाओ जे केओ नहि खा कहल 5 तरह बनेलहुँ तऽ हम नहि खेलहुँ तऽ हम तऽ बनेलहुँ से कहलियै। पाँच रंग मिठाई में कहाँ गेलियै? जे भोज करे पाँच मिठाई के बाद लेकिन जे गाँव में अहाँके प्रतिमा बनल यऽ पर वएह रहत, बुझि लियौ अहाँके बात। हमरा तऽ एहने रहए गाँव घर में सत्यनारायण भोग के भोज करल होय पूजा के नोत आबै। से अहाँके पकड़ रहै एक समयमे। सिमरी में होय तऽ सत्यनारायण भोग पूजा में चले। भुटका 5 दिन का खुएबै ने जे सब तते तेजी में प्याज कटै छै एकदम चहटगर। बनाउ बनाउ। हाँ, भुजा एकदम करू बनबैके छै। हाँ। देखै छियै एहि अहाँके गामके ठेलाके भुजा जे भेटत से कोनो हल्दीराम आ अथीमे नहि भेटत। कोनो हल्दीराम लिअ बिकाजी लिअ नहि अइ। ई सब जे बना कऽ देता तक भुजा कहलकै रहै छै जहबा। हाँ, ई हमर फेवरेट रहै भाय उसनल आलू। ई भुजामे नहि पड़ल तऽ कोनो काज। मुरही बनेबह कि चूड़ा? मुरही। हाँ, झाल मुरही बनै छै। हाँ, झाल मुरही। जय हीरोके झाल मुरही खुआबै अहाँ। मुरही भऽ गेलै। ई तऽ रहै छै मकइके। ई मकइके चिप्स भऽ गेलै। ई भऽ गेल अपन गाँववला चना। घोड़ावला चना। घोड़ावला। ई भऽ गेलै चनाचूर। ई मूँगफली। मूँगफली। ओहिमे जहर बारूद सब आबि देबै ने। हाँ हाँ, एहिमे अपन बनेलहा मसाला छै। ई घरक मसाला भऽ गेलै। घरक। देखियौ मीट मसाला सेहो दऽ दै छै। हाँ, एहिमे आमचूर भेलै। सबटा बढ़िआँ यूज कऽ रहल अइ राकेशके MDH के, एकोटा लोकल नहि यूज कऽ रहल है। सरसों का तेल। हम गमक गेलहुँ भाय करू के। रातिमे हम अहाँके 9 बजे पूजा खा रहल छी। देखियौ कोनो ई नहि छै जे सबेर छै, मोन भऽ गेलै रोका देलियै हँ, गाड़ी हुए लगेलहुँ, कनि बनाउ। अपन गामके आदमी छथि, दऽ दियौ। उम्हर खायवला सब छै, पेटू सब उम्हर बैसल, देबै कि गपसँ खा जेतै। दरिद्र सब छै। जे छै से दऽ दिहक, 2 गो कुपीमे दऽ दिहक, एखन तऽ आब बिकेतै नहि, बर्बादे भऽ जेतै। जे छै से दऽ दियौ, खा जेतै सबटा। अनेरे बजै छै, देबै कि गपसँ खा जेतै सबटा। देखियौ ई कुप्पी अहाँके ई पैकिंग इएह भेल हिनकर सबके। एते राति कऽ भूजा देलको अरे भाई बेसी के बना कऽ देखी ने। आँय, हैया देखी ने, भूजा देलको 2टा कुप्पी। कहलक जे 10 रुपये दै छियै मात्र, तऽ हम 20 रुपये दऽ देलियै। कहलियै राखि ले भाई, ले है ना। बलजोरी बना देलको, खूब करू बनेलको है। हाँ, एकदम हालत खराब करे वाला करू। ओके, मरीन ड्राइव पर बैसल छी आ एतऽ भूजा खा रहल छी। की भाई, मरीन ड्राइव पर बैस कऽ भूजा के आनंद लऽ रहल छी। ई मरीन ड्राइव खोना भाई, बलजोर भूजा बनेलको है। अरे अल्टीमेट बनेलको है भाई, बलजोरी बनबेलियो है। ई देखियौ हमर गाँवके, अहाँके अगर मरीन ड्राइवके फील लैके बिना पाइमे तऽ एतऽ बैसू। आ अभी तऽ मरीनो ड्राइवसँ बहुत बढ़िआँ व्यू के पीछा मन्दिर छै, ताहि दुआरे।